के दैया गे गलफुलिया वाली न हो। हाँ, ओकर रहरिया जे फरल हो। माय के माय, ये दीदी बहुते लहरिया फरल है। हां, बहुते फरल है, हम देखली ओइ दिन। लइयो गेल छली चोरा के। हमहू लऽ गेल रहियै। लइयो मतलब हम ही बाकी छी त आइ हमरा बेसी से तोरा दिए दै छी, हम जोगार लाई छी। हां, जोगार पाती लइये के दीदी, चलै छी तरकारियो दीदी। बहुते महंग है। हाँ। ओइ नी तोड़ के आ सब ओकरा पनिक ने धऽ लेब। नहीं, कते दिन से अब दीदी हम अहूँ के इहो बात कहे वाला छली। हमहूँ। ये रहरिया त आरो बुझाइ छी आगि लागि गेली, कते महंग भ गेली गे। बड्ड बाप महंग रे, होय लगतै। आगे लागल है तोड़ के तरकारी हाले में चलि पूरा। आयब। सुन ना। हां। हाँ, आ लहरिया हम तोड़ के कथी में धरबै? अइ आइ अथीरे में दीदी धरबै। अइना धऽ लेब सब। ओ, अही में धऽ लेब। घरे फाटि लेब। हां, फाट बकरा हाँ, कर घरे फाटि कम लेब, से कम चलू। एक पन्नी खोइ के चाही दीदी। हाँ चलो। ओहि ना ना पहला हुलकी फुलकी मार। हाँ, या या बड़ पहिने या न तोरे पैरे तके छै, घुस घुस। हाँ रुक आब। तोर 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 ना कनिका पन्नी भरल रहतौ तब न सबूत पकड़तौ तोर। हाँ दीदी। हाँ दीदी। दू दिन के तरकारी के डोबा बचि गेलु। हाँ दीदी, तोर हाली हाली मोटाइले मोटाइले होय लहरिया सी। ई सब बाजार में दीदी बड महंग दैत रहै है। एकर तरकारियो बड़ नीक लग रही ना हम दीदी। सब दिन गलफुलिया के चौरी में आके तोड़ के ल जाइ छी। हाली हाली नहीं तो देख लेत। ये my गे, ये पकड़ गे, ये my गे, आगे पकड़ लियू गे, पकड़ ओकरा ओकरा पकड़। सब दिन के पैरकल हुआ पकड़ालो दुनू तीनू। पकड़ जा। आगे धोतिया ही पैर के लबा भना तोरा अंगना। हाँ। चल चल चुपचाप तोरा सबके कथी बुझाइ हो गे? वो हमरा मेहनत लागल हो। चल चुपचाप पंचायत में बैठे भाई, यह ना बुझाइ है। चल कहाँ तोड़ लिया जब पंचायत बैठाए? तो चल। तो ऐसे कथी होतै? वैसा कुछो न होतै, सब दिना तो ही सब तोरे छले। चल चल, एकरा सब के हम पंचायत नहीं बैठाई त फोन कर के लागी। चल चोर पकड़ लै छी, चल चल। रुक भैया, तोरा की मतलब है? और जब हमरा खेत में लहरिया तोरा my हम तऽ कहै छियौ एकरा सबके पीट, तब दोसर दिन से नहीं घुसतौ। सही बात कहै छी। पिटबै की? छोड़ देबै, छोड़ दै छी पंचायत तऽ करबै। परक जाइ हौ। सीध कह देबै, एहने बुझाइ है। एक दिन सब पीट ले। पिटिए एकरा। माय गे, लहरिया के बदला पीट ले। पिटबै कि थुइर देबै, एहने बुझाइ है। आ तो कथी अल्लाह से दुआ मांगे छै, मारबौ या कथी कहि दे तू काम। हाँ, चोरबा बाजी में लाज बीज भेल है। आ तो कथी मुँह झपै छै? थुइर देबै, एहने बुझै छी। हाँ, मुँह झपै है। चोरबा बाजी में लाज बीज भेल है। आ अभी कोई घोघता नहीं है तो कोई हाथ लगे एना करे है। रे बेटा, इहे सब लहरिया तोड़े चलाओ। हाँ। बुझली? चल मार। कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? चोरनिया सबके पकड़ने छियै। ए, पकड़। कथी कथी भेलै? जबदरा बाबा, हाँ। ई सब हमरा खेत में लहरिया तोड़े चला तीनू। अरे बा, चोरनिया से पकड़ा गेलै। हाँ, ए तीनू है। ये सब है ना, एकरा सबके सजाय देबक चाही कि नहीं देबक चाही से कहू बौआ अहीं। ए ए एना कर, केकर घर के आदमी छ तो? कथी फुसुर फुसुर बात करे छै? ई ई ई घोघ तऽ नहि छ, घोघ घोघ उठा, घोघ उठा। नहीं घोघ जे नहीं उठेतै बौआ तऽ हम पंचायत करबै आ पुलिस से पकड़ा देबै, जे कहि दै छी। पुलिस में लऽ जाब। एना कर, अब एकेटा उपाय है, एकरा सबके पुलिस में ले जाए पड़ले। ये दीदी गे पुलिस के बुलाते हैं। नुआ उठा ले गे, उठा ले ना, कौन धर्म संकट में फंसी गेली कि दैया, कौन कर्म कऽ लेली, एकरा ती लोभ लागि गेल। कथी फुसफुस बाजै छै? चल उठा। ए गे छोड़ गे, उठा। हाथ हटा। ए ए तू केकर बेटी छै? गे हाथ उठै ले। लो भाई, ई बिलटवा के बेटी है। हाँ, ओ भैया, हमरा खाय के मन छल त हम तोड़ लेलियै, कहलियै चल ये सब भाभी के है? तोड़ि चल उठा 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 उठा। खाय के मन छल। हाँ? ओ भैया, ओ तो तोर घर वाली हो। ओ बा, ई के है? ए नुआ उठाता। नुआ उठै लेकिन तो ई के है? अरे बा रे रे ते तोहर कनिया हौ। गेदैया देख देखा चोर तोरा दुनू के अपने घर में हो आ हम सब बहरा बवाइ छलियै। नहीं नहीं, एको रत्ती अहाँके विचार नहीं लागल, एको रत्ती विचार नहीं है। मतलब इज्जत गमा देलियै, नाक हमर कटा देली। सोच के नहीं आयल छलियै जे लहरिया चोरबी, बारी झाड़ी आयल छलियै तऽ देखलियै तऽ एक रत्ती लोभ लागि गेलै। काची तोर ने देखियौ तऽ। आ तोरा बाप जी ने न खेले लहरिया? किनका मोन लागि गेल छलै तोड़ि लेली। मोन लागि गेल हलो? मोन नहीं नहीं, एम्हर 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 नहीं तो न दबा दबा छोड़ खाई वाला चीज छलै, छोड़ दे छोड़ दू नहीं मारी। नहीं नहीं, एकरा सबके खाही के मन छलै तऽ मांगि लेतै। मांगि लेतै हमरा से। आ बेर बेर जे चोरा के तोड़ि ले, ई बात तऽ गलत भेलै ने। नहीं नहीं, हमरा कहती हम कीन के आनि देती। एहने काज करै छी, एहने काज करै छी। आइ अहाँ ने हमर की कहू नहसी करा देली। आ तोरा जे कहै छियौ अपना खेत में रहली कि लहरिया? बउआ बड़ महंग चले वाला तोड़ लेली। कदीमा बउआ छोड़ दी। अपना खेत में है कि खाए वाला चीज चले खा लेलकै, छोड़ दी। चोरा के जाइ छी तोरे। लालू काकी ला जा तो ही ला जा। हम सब नहीं लेबे ल ल ले। नहीं तू ला जा। गे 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 बिल्टुआ के बेटी के बना के खा। ये कराबी छी कन्या बहुरिया के लेके। हमरा काम करले चलू ना भाभी से ओइना फररी से नीक तरकारी बड लगी रही। अखन ते से कुमारे से एहन छै, आ बियाह होतौ तऽ कथी करबे? बियाह होतै तऽ हमरा बुझा लोक के हीरा खीरा सब चोरेबही। सास न दिए न देती। चल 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 ला जा ला जा। देखली my technique हम अपन अजमेली तऽ चोर पकड़ल है। पकड़ल है की? हाँ। कदीमा के बहु आ दामोदरा के बहु देखी तऽ केहन चोरनिया वाला काम करे है। चल आइ दिन से बहने छोड़ दे। चल बहन छोड़ देते की।